हमारे ससुर के दूगो बेटी दुनू घूमे गाछी। हमारे ससुर के दूगो बेटी, अरे हमारे ससुर के दूगो बेटी दुनू घूमे गाछी। एगो छै पलसर त एगो अपाची, एगो छै पलसर त एगो अपाची। डार्लिंग, क्या बोल रहे हैं आप? हाँ? क्या? क्या बोल रहे हैं मेरे बारे में गलत सलत? अरे गलत कहाँ बोल रहे हैं? तो क्या सही बोल रहे हैं? अरे आप हुए पल्सर, आपके एगो बहन नहीं है अपाची? छोड़िए ना तब, जो जैसा है वहाँ पर ठीक है। हाँ, हाँ, समझे ना? हाँ। वो तो आप बात ज्यादा सही है। नहीं बोलिए। अच्छा ठीक है डार्लिंग, नहीं बोलेंगे। बोले बोले डार्लिंग, यही गांव है आपका? यही मेरा गांव है, घर थोड़ा आगे है अंदर गली में। डार्लिंग, बहुत गंदा गांव है लेकिन। अरे कचरा गांव घर कितना है? गांव घर में ऐसा ही रहता है। शहर वाला हाल थोड़ी कि साफ सफाई करने के लिए आता है। हाँ, ये गांव का लोकेशन दिल्ली है। में देखते थे कितना रोड सब क्लीन रहता था, कितना साफ सफाई रहता था। यहाँ का जो है ना गांव का वातावरण कुछ अलग ही रहता है डार्लिंग। यहाँ का स्वच्छ वातावरण रहता है, स्वच्छ। वहाँ तो प्रदूषण ही रहता है दिल्ली में ना। सही बात। हम तो आपसे प्यार करके आपका ये नहीं देखे कि घर कैसा है, द्वार कैसा है। मैंने आपको दिल दिया, आपने हमको दिल दिया, दोनों का शादी हो गया। बस हो गया, और दोनों मियाँ बीवी है राजी तो क्या करेगा काजी। सही बात है। चल। बोले डार्लिंग, भूख लगी है, बहुत चलो ना पहले कष्ट है। घर चलो ना, खूब खिलाएंगे ठूस ठूस। डार्लिंग, हाँ। आइसक्रीम वाला आइसक्रीम खिलाइए ना। आइसक्रीम खाओगी? हाँ। कहे कि एक ठो बढ़िया वाला आइसक्रीम दीजिए तो। बढ़िया वाला दीजिएगा, चॉकलेट वाला। हाँ, ठीक है, मैं चॉकलेट वाला खाती हूँ डार्लिंग। हाँ। बोले कि यहाँ पर यही कौन वाला वाला? आइसक्रीम है, ये वाला नहीं, अरे दूसरा चूसने वाला। वाला दीजिए ना, चूसने लॉलीपॉप वाला वाला। दीजिए ना, चूसने वाला। बोले डार्लिंग, हाँ। यहाँ पर ऐसा ही आइसक्रीम बिकता है ना? हाँ ये ठीक है, ये ठीक है। कितना पैसा हुआ भाई? 20 रुपया। डार्लिंग, बहुत महंगा देता है यहाँ पर। अरे गांव घर में ही सस्ते देता है, महंगा नहीं है। बोले कि बहुत स्वादिष्ट आइसक्रीम है, बहुत स्वादिष्ट है। टेस्टी है ना? बहुत ज्यादा, जैसे आप टेस्टी है। हाँ, पैसा दे दीजिए ना। अरे शादी करके लाए हैं आप और पैसा हम दे आइसक्रीम वाला को? आप बड़े चालाक है ना। वहाँ क्या सोचते थे, वहाँ हम खिलाते थे पिलाते थे, अब आपका बारी है, आप खिलाइए पिलाइए। अच्छा ठीक है, हम दे देते हैं पैसा। जी। दे देते हैं। मंगल बुआ। लीजिए पैसा काट लीजिए। ओ काका, मनसू काका का गोर लगता है। खुश रह, खुश रह। गोर लगा ना इसको, गोर लागो ना। ये कौन अंकल है? अरे अंकल जी लगेगी गांव भर के, गोर अंकल जी लगो। नमस्ते। खुश रहो, खुश रहो। बौआ, हाँ। हमरा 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 ई छौड़ी के छै रो? छौड़ी नहीं, ई तोहर पुतोह भेला, ई हमर बहू भेलै। पुतोह? शहर वाली। हाँ। अरे सरवा कहि सरवा, जा, जा, जा। एगो बहू तो तोरा घरे पे छौ तो दोसर कहाँ से लऽ एलही रौ? काका, ई शहर वाली बहू भेलै डिस्को। हाँ। और देहात वाली भेलै खिसको। तैं वो हमरा नहीं नीक है। हमरा ई ब्लड आर देखे छा कते हट्टा कट्टा है, आ वो की बड़ा कंपनी के मालिक के बेटी है कनी। जे कंपनी में नौकरी करै छलै वएह कंपनी के ओकरे बेटी के बेटी पटा है कनी। लेलही। हाँ। आई रे बाप। रे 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 बोले रे। डार्लिंग, पैसा दीजिए ना। क्या गो आप काटे? 20 गो काटे। 10 रुपया वाला आइसक्रीम आप 20 में देते हैं? हाँ? बहुत महंगा लगाए। रे रे कुपतरा, एमहर सुन ना। की? रे एकर ओकर जे my बाप से सुनते तो तू बियाह कर लेना के? अरे काका, कोई कुछ नहीं हमको करेगा, हम दोनों है राजी तो क्या करेगा का? क्या डार्लिंग? सही बात। चलिए। चलिए। चले, वैसे गाड़ी घोड़ा भी चल रहा है, सब मेला लगा रहा, तमाशा। हम बियाह करके आए तो जैसे लगता सब पहली देख बार। रहा है। अरे मैडम, आपको देख रहा है, आप जो इतना बॉलर बनी हुई है ना, इसीलिए सबको देखकर छाती फट रहा है। चलिए चलिए, निकलते हैं। सरवा केहन करम है, केहन करम कऽ लेलकै हन। एगो बहू रहते हुए दोसर के बियाह कऽ के लऽ एलै हन। एकरा गाँव के लोग जिए नहीं देते, एकरा गाँव के लोग एकरा भात पान सब बांटि देते। ऐसे पहले कुछ करे, जैसे एकरा बाप के कहेला, जाइ से बाप के कहेला। धिया पुता सब जे है खरहोनमा सब आइ मचान पर बैस के मचाना के तोड़ि देलक। आइ कते मेहनत से हम जे मचान के बनने छली, गड़ने छली, जे खा पी कऽ आ यहाँ पर आराम करब, आ से देखियौ धऽ कऽ मचान के जे है सब बलि के तोड़ि देलकै। आइ आब धीरे धीरे हमरा खोले पड़त, तकर बाद जे है बलि के चेंज करय पड़त, आ तकर बाद फेर रस्सी से एकरा गुहे पड़त। की कहै छी का धिया पुता से हमरा भूखा के छोड़ि दै है, माथा पच्ची कऽ दै है। आइ राग मसोमात के है ए यो ढेरा भाई। के छियौ? है भाई, हम छी मनसुखा यो। की हाल भाई, की समाचार कर रहली हन? भाईजी? हाँ, यहाँ पे की कर रहली हन? देखै नहि छियै मचान के धिया पुता तोड़ि देलक हन हुमच्चा मारि कऽ। अरे मचान के छोड़ू, मचान के गोली मारू। अहाँ के बेटा जे मंगला या हाँ, हाँ। उ चलि आयल। चलि एलै? हाँ। बुझियौ बुझियौ ई बात तऽ हमरो पता रहै जे हमर बेटा आबै वाला है का आइ घर पर आबि गेलै कि चौक पर अरे हम तऽ गाँव में देखलहुँ छल बिचौला में अबै छै आयल तऽ मगर बेटा साथ में एगो छौड़ियो के लायल हन वॉलंटियर वाली अरे जींस परी परी। पहनने है स्कर्ट पहनने है बुझा हाँ। है कोन छौड़ी के लेते यो अब की जाने गेलै हम पुछलियै ने बौआ के छै अरे हमर पुतहु हमर पोती तऽ घरे पर रहै है का अकेले हमर बेटा परदेश में छलै वएह ने कहै छी अकेले छलै ने अब अकेले ने दुकेले यै दुनू हम पुछलियै दुकेले? हाँ हम पुछलियै बौआ के छौ तऽ कहलकै हमर बहू छै नहि कि शहर है, वाली दिमाग खराब हौ हैं तो बुझाय सपना देख के उठले आर फुफुआ के अयो भाई ई अपन डबल आंख से देखलहुँ हन हम डबल आँख से? हाँ एगो आंख हैया है एगो आंख अंदर में है अरे तोरी बहिन ई की सुनि रहली हन हम ई की सुनि रहली हन आइ जब एहन कोनो बात है तऽ जाके देखे पड़तै जाके देखे देखू पड़तै गन ई नहि होय कि अंगना में बवाल मच जाए जल्दी के जाके देखे गन हमहूँ चलू की ठीक है चलू चलू ने देखै छी अच्छा चलू अहाँ बुझबै ना आखिर की है से बाप रे परदेश से हमर पति जी आबि रहल छथिन आइ तऽ हम बहुत खुश छियै किया नहि खुश रहबै कियाकि ओ जे छथिन 4-5 साल के बाद आबि रहल छथिन 4-5 साल के बाद के हो आए परदेसी हमसे प्यार करेला के हो आए परदेसी हमसे प्यार करेला दिन रात अखिया ओकरे इंतजार करेला के हो आए परदेसी हमसे प्यार करेला आइ हमर परदेसी सजन आबि रहल छै हुनके पसंद के हम पहिनने छियै साड़ी हुनके पसंद के हम पहिनने छियै साड़ी आ देखते बोलम हमर धरते बर कर बाबू एक काम करै छी सबसे पहिले हम दीप जला लै छियै जब तक हमर पति अतै तब तक हम एकदम सज सवर कऽ दीप उप थाली उली सब तैयार कऽ के रखै छी कियाकि हमर पति देव आबि रहल छथिन और हुनका आबै से पहिले जखन अगना में एथिन हम हुनका आरती उतारबै मम्मी हाँ। मम्मी बोल ना की बात हो गया दिया हुआ सब जराबे छी बता छी तू दिन भर कतऽ गाबि रहल छी से बता पहिले खेले कतऽ गाबि लागे रहल छलियै छली हम चल तू खेलते रहै छी तोरा तऽ कनिको चिंता फिक्र नहि छौ कि आइ जे छै खुशी के दिन छै बुझलियै खुशी के दिन पूजा उजा हा आगे पूजा छोड़ ना आइ पूजो से भी बड़का त्योहार छै कियाकि तोहर पापा आबि रहल छौ परदेश से सच्चे में हाँ आगे मम्मी तब तो पापा आए तो बहुत चीज लेके आए तो हाँ गे तू एक काम कर तू घर में जो नया नया कपड़ा उपड़ा पहन ले जा जा ठीक ना हम कह लागे हम कपड़ा पहन लेते छियै अरे तोर पापा आबै छौ ना अथिन तऽ हमरा की कहतै कि देखी हमरा बेटी के अहाँ केना कऽ के रखने नाम छी ना होर पापा आए नाम नाम आइ तो मम्मी हमरा ला बहुत चीज लेके आते ना गे हाँ गे तोरा ला कपड़ा लत्ता सब कुछ लेकर तब खिलौना उलौना सब लेकर तब और वो तो नहीं हमरा तऽ जर्जट के साड़ी और चूड़ी कंगन सब कुछ लऽ कऽ आबै छथिन हमरा तऽ शर्म लगै छै एते दिन पर आबै छथिन हुनका से हम बात कोना करबै की कहबै हम की कहि कऽ हुनका सामने में जेबै गे मम्मी गे ये तो तू अभी दिया जला देली पापा आए तो तब ना दिया जला बाप रे मम्मी पापा आइले बाबा ना ना पापा आइले पापा आइले पापा आइले खड़े गोर लागै छै गोर लागै छै पापा किया एते लेट भऽ गेल अहाँके अरे हम कभी से थाली सजा कऽ अहाँके लेल रखने छलियै बोले खाली इनका ही आरती उतारोगी कि मेरा भी आरती उतारोगी अरे मैं भी पहली पहली बार इस घर में आई हूँ मेरा भी आरती उतारो सही बात है हमरा तऽ आरती उतारिते रहबै लेकिन सबसे पहिले हिनका तऽ अहाँ आरती उतारि दियौ पापा ई मौगी के है शट अप ई मौगी ने तोहर माय भेलो माय है आइ की कहलियै अहाँ शादी कऽ केलियै हाँ हम शादी के लिए अहाँ एना केना कऽ सकै छी अरे हम अहाँके तऽ अहाँके यादमे हम एक एक दिन गिन कऽ गुजारै छली मुदा अहाँ पत्नी रहिते हुए दोसर पत्नी लऽ कऽ चलि एलियै घरमे अरे ये क्या बोल रही है आपकी पहली वाली पत्नी है अरे डाली ये मेरे पत्नी नहीं है मेरे घर की नौकरानी है तुम टेंशन क्यों लेती हो अच्छा नौकरानी है हाँ तो हम दोनों खुलकर प्यार करेंगे वैसे भी डाली तुम थक गई होगी चलो दोनों आदमी आराम करते हैं बिस्तर आज सुहाग रात भी है पे सही बात चलो अंदर आओ। चलिए मम्मी गे मम्मी गे ई के छलै मौगी गे पापा कहै छलै कि से तोर मम्मी हौ एना केना भऽ सकै छै अरे हम तऽ हुनकर एक एक दिन गिनै छलियै इंतजार करै छलियै मुदा हमर पति दोसर शादी कऽ के आबि गेलखिन। बौआ, ए मंगला बौआ। दादा। अच्छा अच्छा, ई थरिया सब किया नीचा पटकने छियै का? आँय, की भेल कनिया? तोरा पता नहीं है, पप्पा एगो मोटकी मौगी के लेके एलै हन। कुछ आँय, मटकी मौगी के लऽ के एलै हन? बुझलियै, सुनलियै ढलाई भाई, हम की कहलहुँ छल अहाँके कि अहाँके बेटा दोसर बियाह कऽ के आयल हन परदेश हौ, सँ। सुखा भाई, अहाँ सहिए में कहलियै, लेकिन है कतऽ? बे ओ है घर में कहाँ? गेलै, घर में मौगी के लेके। घर में? निकालू ओकरा, निकालू जल्दी सँ। ए कहाँ गेलै रे? बाप रे। ए पति कहाँ? आज खुल के करेंगे प्यार, किसी से अब नहीं डरना। हाय हाय, निकाल बाहर, निकाल बाहर। हाय, खुल के करेंगे प्यार, किसी से नहीं डरना। क्यों डिस्टर्ब कर रहे हैं? क्यों डिस्टर्ब कर रहे हैं? अरे, ये मेरे पिताजी है। चुप रहो, मैं उसका फादर हूँ, बुझा कि नहीं बुझा? प्रणाम करो, प्रणाम करो, प्रणाम करो। ए, प्रणाम बाबू, डैड। आशीर्वाद दीजिए। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। रे, ई मोटकी मोगी कहाँ से उठा के ले लिया तू? अरे, मटकी नहीं, तोर पुतो भेला। हम्म? तो पहले से बीवी बाल बच्चा घर पर है, दोसर के क्या उठा के ली रे? क्या दोसर के बाबू, उठा ले? देहात भेले, ई शहर वाली भेले। क्या बोले? ये बच्चा आप ही का है? अरे, किसके बात में आदू झूठ बोल रहा है अरे ये गे बुढ़ा। हाँ, वो हमर हाँ। पप्पा है। हाँ। ए, आपको पप्पा बोल रहा है। अरे डार्लिंग, ये सब पागल तुमको बना रहा है, मूर्ख बना रहा है, उल्लू बना रहा है। अरे, मैं तो सिर्फ तुम्हारा हूँ और तुम मेरा हो। हाँ, कुछो नहीं चले वाला हो तोरा यहाँ, कुछो नहीं चले वाला हो, बुझाली? सुहर दे मन से अपन बीवी के, अपन बेटी के जे अपना लीही, बुझाली? आई मोटकी के बेला बेला कर सब बाहर। देखू बुच्ची। अरे, ई कोन आरी गोरी थोड़ी है, कंपनी के मालिक के बेटी भेले। ई जे कंपनी में हम काज करै छियै तकर बेटी भेले आ दुनू गोटा कोर्ट मैरिज बियाह अरे, केने छियै। एक बात मेरा सुनिए, आप लोगों को तमीज है कि नहीं है? अरे, मैं इतनी बड़ी घर की लड़की हूँ और आप लोग मेरे से इस तरह बात कीजिएगा? ऐसे तो मेरे घर में नौकर कितने थे ना? एक मिनट, एक ऐसे ही मिनट। नौकर थे ना? ए सारी मेम, एक मिनट, एक मिनट, कनि हमरो बात सुन लिया। अहाँ बड़ घर के बेटी छी, मान लो। हाँ, तो बड़ घर के बेटी होके ई फटिए के साथ में किया बियाह कर ले नौकर के साथ में? अरे, से ये हमरा नौकर बात के क्यों है? जवाब दिया। मेरे हाँ, पापा जेकरा एगो पहले से बाल बच्चा है, पत्नी अछि, तो ओकरा भी साथे किया बियाह के लिए अहाँ? सएह बुझियौ। अहाँ समझदार घर के छी ने, परदेश के छी ने। आ तते बड़का तू गद्दारी केली हन, जेहा फैक्ट्री में तुम काम करै छले ओकरे मालिक के बेटी के तू पटिया के लगा भागि अरे, गेली। ये तो हमको वो तो बोला कि छोड़ो हम ना, वो कुंवारे दूसरा बात हैं, है। हमारा शादी नहीं हुआ है और आप मेरे साथ इतना बड़ा गद्दारी किए हैं, हाँ? और बीबी के रहते हुए, बाल बच्चा के रहते हुए आप मेरे साथ शादी किए, मेरे साथ धोखाबाजी, धोखा। अरे, शादी किए हुए थे पहले और बोले कि मेरा शादी नहीं हुआ है। मेरे जिंदगी के साथ आप खिलवाड़ किए हो ना, मेरे जिंदगी के साथ, लेकिन मैं आपको छोड़ूंगी नहीं, छोड़ूंगी नहीं। कमीनी, तू हमको मार, हमको मार रही है? अपनी पत्नी के सामने में तू हमको मार रही है? अच्छा। हाँ? अब पत्नी याद आया? तब कहाँ पत्नी चली गई थी? इतना दिन शादी का हो गया, आज तक मेरे पत्नी आज तक एक शब्द नहीं बोला, एक बार चुई नहीं बोला, हाथ नहीं उठाया, अब तू मेरे पत्नी के सामने हाथ उठा? अरे, मारूंगी नहीं। आप मेरे साथ गद्दारी जा, किए हो। जा, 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 हे, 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 हे। किया लड़ाई करब? छोड़ूंगी नहीं, हमको छोड़ूंगी नहीं। हाय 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 हाय, मटकी मौगी। अरे रे, रुक जाओ। हाय, बाप रे बाप। मेरे साथ गद्दारी किया, मेरे साथ गद्दारी किया। जतऽ से एली हेलो ततऽ चल जाओ। अरे, अरे, धोखेबाज। तुम चुप रहो। मुंह में दांत नहीं, पेट में हाथ नहीं और मियां बीवी के बीच में ए बोली जाता है। मोट मारन हमर मम्मी के बरबट्टी। दरबार लाल छलै, हमर मम्मी के। अरे अरे अरे, ये क्या कर रहा है? अरे, किसका बच्चा है? किसका कुत्ता हमर घर में कर रहा है? हमर मम्मी के बस दरबार कर लाल छलै। हमरा बच्चा के कुत्ता के बच्चा कहब? अरे, समझा के चाही अहाँके कि जे आदमी के शादी भेल छै ओकरा से हम शादी नहीं करबै, लेकिन अहाँ जैसन जैसन नहीं पता खुद के भुला जाइ छै कि केकर बीबी बने के या केकरा साथे जाय के है। ई तऽ सहिए बात अहाँ कहलिए, हमरे से बहुते बड़ा गलती भऽ गेलै। अरे, जाने अनजाने में अहाँके घरवाला से हम प्यार मोहब्बत कऽ लेलहुँ और ओकरा साथ शादी कऽ लेलिए। बहिन, हम अहाँके घर उजाड़े ला आयल छली ने, ताहि दुआरे हमरा माफ कऽ दिअ। हमरा से बहुते बड़ा गलती भऽ गेलै, अहाँके पैर पकड़ै छी। देखू, हमर पैर नहि पकड़ू। अहाँके गलतीके भूल भऽ गेल यऽ, ये बहुत बड़का बात यऽ। मुदा एकटा बात कहै छी, अहाँ लड़की छी, प्यार करना कोई गलत नहीं छै, मुदा प्यार करे से पहले एक बार सोच लेल करब। अच्छा, ठीक छै बहिन, हम जा रहल छी। अगर एकरा से अच्छा लड़का मिलते तो तुमरे से अच्छा लड़का से शादी करके दिखाएंगे तुमको। सोच विचार कोनो कदम उठावे का चाही। बौआ। आय। देखलहीन, अरे, घर वाली घरे वाली होइ छै आ बाहर वाली बाहरे वाली होइ छै। बुझलक? हमर मुँह पे सामने- थूक के के भागि गेलो मारि के। कते मारि बैसलै आय। नहि निकललकै मुँह से एक बेर जे हाथ नहि उठेलकै आ क्या थप्पड़ धाइ जावा सने मारलकै मौगी मछली केहनो पत्नी पत्नी होइ छै बुझलियै ने एकरे हाथ तू हीरोइन बना के रखबै तऽ इएह सुन्दर लगतौ देखे मे आ चाहबी कि हम बाहर गेलू हीरो लऽ आ उठा के ई नहि होइ छै बुझलियै ने सही बात तू कहै छ काका जेकरा घर में सीता सन के पत्नी रहते आ ओकरा छोड़ कऽ दोसर औरत के साथ रहते ई सबसे बड़का गलती है हमरा माफ कर दिया गलती भऽ गेलै अहाँके हम नहि समझ पेलहुँ नहि जानि पेलहुँ अहाँके बारे में हम तऽ बुझलियै कि एनाहिते दुनिया चकाचौंध के छै लेकिन कहे ने एक बेर इंसान से गलती भऽ जाइ तऽ भगवानो माफ कऽ दी अहाँ हमरा माफ कऽ अरे दिअ हम अहाँके माफे माफ केने छी मुदा अहाँसँ उम्मीद नहि छल कि अहाँ एते बड़का गलती कऽ लेबै। खैर कोइ बात नहि, आब अहाँके गलतीके अफसोस भऽ गेल यऽ, एहिसँ बड़का की चाही हमरा। चलू हम खाना बनेने छी। ताहि दुआरे जे है गार्जियन विवाह शादी कऽ दे है ओ काफी ठोस विवाह शादी होय, कियाकि जे है ठोक बजा के करे है गार्जियन। हाँ। आ जे बेटा अपना मन से केलक, जे बेटी अपना मन से केलक, तऽ ओ विवाह ठोस नहि होय। आइ नहि काल्हि ओ ठोकर लगे तऽ घुमि के फेर घरे अबै है। तेहन ओहन काम भूलि के नहि करे के चाही। बाबूजी। बुझलही? ई थकल हेथिन, हिनका ले जाइ छै कुछ खाना पीना खुएबै, जा आराम हंसी खुशी करथिन। से जाओ जा बुआ जाओ। ठीक है बाबू। ई गलती आप दोबारा नहीं करिए, जाओ। जाओ मासू। ना भाई। हाँ। अब हमरो इजाजत दिया, हमहूँ चलै छी, ठीक छै ने? ठीक है, जाओ। ठीक, जाओ। बहुत बहुत धन्यवाद। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छी? देखलियै हमर बेटा केहन कदम उठा लेने रहै? आँय, ताहि दुआरे कहै छी अपने सबके एहन गलत कदम अपने सब नहि उठायब। जकरा मांग छुअै छियै, मंगलसूत्र पहिनबै छियै, ओकरा जिंदगी भरि साथ रखियौ, तब भेलै पति पत्नीके रिश्ता निभेनाइ। ई नहि कि बीच मझधारमे छोड़ि कऽ आ दोसरा मौगीके उठा कऽ लबियौ। बुझलियै? ई काज भूलो के नहि करू अपने सब।